पार्वतीके कहलखिन जे हे पार्वती, अहाँके लक्ष्मी सभा देली है, लक्ष्मी अहाँके बजेली है, अहाँ जाउ लक्ष्मीके अहाँ भेंट कर जाउ। पार्वती एली तऽ लक्ष्मी बड़ा सुन्दर कमलके फूल पर आसन पर बैसल विराजमान रहथि। लक्ष्मी हुनका नहि टोकलखिन आ इहो नहि कहलखिन जे आउ बैसू। पार्वती बड़ी काल ठाढ़ भऽ गेली तऽ लक्ष्मी नहि टोकलखिन। तहन पार्वतीके अपना मोनमे भेलनि जे हमरा महादेव पठेला है जे लक्ष्मी बजेली है, आ एलहुँ हँ तऽ एको बेर लक्ष्मी नहि कहै छथि जे आउ बैसू। पार्वती विदा भऽ गेली। जहन विदा भेल तहन लक्ष्मी कहै छथिन, गे पर्वतिया गे, कनि घुरि तक गे, कतऽ छौ महदेवा बौरहबा भंगेरिया, कतऽ गेलौ? फेर छौ बढ़िआँ? फेर पार्वती कहलखिन घुरि कऽ, गे लक्ष्मी गे, नरनमा हरनमा कतऽ गेलौ गे? छौ नरनमा हरनमा बढ़िआँ? फेर घुमि कऽ पार्वती विदा भेली। फेर लक्ष्मी कहै छथिन, गे पर्वतिया कनि घुरि तक, भंगेरिया बौरहबा महदेवा कतऽ छौ? छौ बढ़िआँ? पार्वती कहलखिन, गे लक्ष्मी सुन, कनि घुरि तक, तोहर नयनमा हरनमा छौ बढ़िआँ? से कहि कऽ अपन पार्वती अपना अंगना एली। महादेव कहलखिन, पार्वती कहू की समाचार, लक्ष्मी अहाँके आदर सत्कार केलनि? पार्वती कहलखिन, हे महादेव, लक्ष्मी तऽ हमरा टोकबो नहि केली, बड़ा घमंडमे बैसल रहली, कोनो नहि कहली जे आउ बैसू, से नहि कहलनि। हम बड़ी काल जहन ठाढ़ भेलहुँ, जहन विदा भेलहुँ, तहन हमरा कहै छथि, गे पर्वतिया कनि घुरि कऽ तक गे, कतऽ गेलहुँ बौरहबा महदेवा, छौ बढ़िआँ? अहाँ की कहलियनि? तऽ हम कहलियनि, गे लक्ष्मी गे, कतऽ गेलहुँ नरनमा हरनमा, छौ बढ़िआँ? फेर घुरि कऽ जा गेलहुँ। फेर कहलनि लक्ष्मी, गे पार्वती गे पर्वतिया गे, कह भंगेरिया महदेवा कतऽ छौ? अहाँ की कहलियनि? फेर हम कहलियनि कि जे तोहर नरनमा हरनमा कतऽ छौ? छौ बढ़िआँ? ई कहि कऽ हम अङ्गना एलहुँ। आब हमरा अहाँ से जे हम कहै छी से हमरा हम एहिठाम हम जग करब, ओहि जगमे हमरा अहाँ खूब सुन्दर महल तैयारी कऽ दिअ आओर आ दसो महाविद्याके हमरा ओहिमे मूर्ति बैसा दिअ आ सब देवताके निमंत्रण हकार देबनि आ लक्ष्मीके आ नारायणके हकार हम नहि देबनि। महादेव कहलखिन से अच्छा, अहाँके मनोरथ हम पूर कऽ देब। महादेव विश्वकर्माके बजेलखिन। विश्वकर्मा हुनका 10 महलके महल तैयारी कऽ देलखिन आर कुबेरके बजेलखिन, कुबेर हुनका भण्डार भरि देलखिन। तखन आब ई उद्यापन करती, सबके निमंत्रण देलखिन, हकार देलखिन, बजेलखिन। कहलखिन पार्वती, हम लक्ष्मीके नहि देबै हकार आ जे नारायणके बजेबै। महादेव कहलखिन जे नहि सुनू, कहियौ जे हमरा हुए हम सबके बजबियै, लेकिन हमरा लोक नहि बजाबै, नहि बजाबै, लेकिन अहाँ सबके हुनको निमंत्रण देलहुँ। तखन फेर महादेव नारायणके आ लक्ष्मीके निमंत्रण देलखिन, ओहो सब एलखिन। आब हिनकर जग शुरू भऽ गेल। आब ओ कुबेरके भण्डार भरल अइ, नाना प्रकारके मिठाइ बनि रहल अइ, सब्जी बनि रहल अइ, पूरी बनि रहल अइ, हलुआ बनि रहल अइ, सबटा तैयारी भऽ गेल। आब कहलखिन जे पुरहितके रहता तऽ रावण, रावण बड़ा प्रतापी रहथि, ब्राह्मण रहथि, ओ रावण एलखिन हुनका पुरहिती करऽ। आ महादेव आर पार्वती बैस गेली जग पर, उद्यापन बैस गेली। ओ नाना प्रकारके सबटा भोज भात 56 प्रकारोसँ बेसी, मने 100सँ बेसी प्रकार हुनका बनलनि, कोनो अन्त नहि रहनि, भण्डारे रहनि, कुबेरके भण्डार भरल रहनि आ विश्वकर्मा तैयारी कऽ देलखिन। तकर बाद आब भऽ गेलनि जब शुरू तऽ कहलखिन कि पार्वती जे हम आब दक्षिणा करब, उद्यापनके दक्षिणा देबै रावणके। तऽ महादेव कहलखिन कि जे अहाँ ओकरे जे उचित छनि हुनका अहाँ दक्षिणा दियौ। पार्वती कहलखिन जे नहि, मनमाना दक्षिणा पंडितके देबनि। तऽ महादेव कहलखिन जे मनमाना दक्षिणा नहि दियौ, आ जे ओ किछु माँगता तहन अहाँ की करू? कहलखिन पार्वती हम बड़ उद्गारसँ केलहुँ हेँ जप कि ने, हम देबनि। कहलखिन रावणके जे कते अहाँके दक्षिणा हैत? तऽ रावण सोचला कि एखन मौका अइ, कहलखिन ई महल हमरा दऽ दिअ। आब ई महल जे मांगि लेलखिन तऽ पार्वतीके बड़ तकलीफ भेलनि जे बाप रे बा, एहन महल हम बनेलहुँ, उद्यापन केलहुँ, हम भोगो नहि केलहुँ एको राति, आ रावण मांगि लेला। आब तऽ कहि देलखिन, दऽ देलखिन। कहलखिन पार्वती जे जाउ, जहिना ई महल हमरा भोग नहि हुअ देलनि हेँ तहिना अहाँके सोनाके लंका अहाँके जरि जायत, अहाँके भोग नहि हैत। पार्वती ओहिठाम रावणके श्राप दऽ देलखिन। श्राप हुनका पड़ि गेलनि।